अहाँ सब प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँके परिवारक परवाह करै छी। अहाँ सभके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽमे जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे हम एक बेर आओर अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नामसँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन नीति वचनक पोथीके 24म अध्यायमे पहुँच गेल छी। एकर मतलब इएह भेलैक कि आब शनै शनै हमरा सब एहि पोथीके अध्ययनके आखिरी प्रभागमे आबि गेल छी। एहिठामसँ एकटा नव प्रभाग नीति वचनमे आरम्भ होइत अछि। सुलेमानक लिखल नीति वचनक ई अन्तिम अध्याय अछि। एहिके बाद जे खोजबीन कऽ कऽ ओ लिखने रहथि, आगाँक अध्यायमे एहि विषय पर कनेक विराम पड़ि जाइत अछि, अर्थात आगाँक नीति वचनक खोजक संग्रह हिजकियाह कयने रहथि। मूल रूपमे तऽ लेखक सुलेमाने छथि, मुदा खोजबीन हिजकिया कयने छलखिन। बाजल जा सकै छै जे सुलेमान बहुत नीति वचनक लिखने रहथि आ तकर संग्रह कयने रहथि। आ ओहिमे सँ तऽ बड्ड कम मात्रामे हमरा सभक हाथमे नीति वचनक अछि जे हमरा लोकनि आजुक दिन पवित्र पोथीमे संग्रहित देखैत छी। ई सब बड्ड सत अछि जाहि बात सबके बड्ड नीक रीतिसँ सम्हारि सम्हारि कऽ रखबाक अछि, सम्हारि सम्हारि कऽ सिखबाक अछि, सम्हारि सम्हारि कऽ अपन जिनगीमे लागू करबाक अछि। किएक तऽ ई परमेश्वरक पवित्र वचन अछि। तेँ पवित्र वचनके पवित्रताके साथ अपन जिनगीमे लागू करबाक अछि। ई सब महान सत्य पर आधारित कथा अछि जे सब हमरा सभक नीति वचनमे सिखबाक अछि। हमरा सब अखन अब महाविद्यालयसँ आगाँ बढ़ि गेल छी, किएक तऽ हमरा सब गोटेके प्रमाण पत्र भेटल छल। अगला अध्यायमे एहि बातक हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ कि हमरा सब प्रभुक दिससँ बहुत बातक सीख कऽ आ परिपक्वताक दिस आबि गेल छी। आब हमरा सबके मजबूतीके साथ आगाँ बढ़बाक अछि। तहन नीतिके प्रतिके जीवनमे दोसर गपमे नित प्रतिदिनक जिंदगीमे हमरा सबके सोझा सोझी एहि बातक ऊपर प्रभाव रखबाक अछि। खराब लोकक विषयमे डाह नहि करब आ नहि तकर संगतिके मानैत रहब वा तकर संगतिमे राखब, किएक तऽ उपद्रव सोचैत रहैत अछि आर हुनक मुखसँ दुष्टताक कथा निकसैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी, सत्यापित कऽ सकैत छी एहि अध्यायके 1 पद आर 2 पदमे। एहि बातक एहिठाम पुनः दोहराओल गेल अछि जाहि बातक हमरा सभक जिंदगीमे महत्वपूर्ण स्थान देवल गेल अछि। आगाँ एना बतायल गेल अछि कि सोच विचार कऽ कऽ करब तकर बातक लेल सावधान सेहो रहब। भजन के पोथी तकर 73 अध्याय में जे बातक बतायल गेल अछि ओ एहि बातक दिस इशारा करैत अछि जे आसापक लिखल एकटा भजन अछि। ओ भजन एहि बातक ऊपर, एहि विषयक ऊपर अवधारणा राखैत अछि। ओ कहैत छथि, हमरा सभक अपन मनक ऊपर नियंत्रण रखबाक अछि। ध्यान दियौक, हमरा सभक अपन अपन मनक ऊपर नियंत्रण रखबाक अछि। भजन एहि बातक ऊपर बताबैत अछि। एहिठाम आसाप एहि बातक दिस इशारा कऽ रहल छथि कि जँ नियंत्रण अहाँक ऊपर अछि, अर्थात जँ अहाँक नियंत्रण अहाँक मनक ऊपर अछि तऽ बड्ड उचित गप अछि। अहूसँ बेसी उचित ई हैत कि अहाँ अपन मनक नियंत्रण अपन उद्धारकर्ता यीशु मसीहके हाथमे दऽ दियौक। किएक तऽ स्वर्गक दिस जे ध्यान लगौने छथि, किएक तऽ स्वर्गक दिस जे अहाँक लेल बाट खोजि कऽ राखने छथि, जे बाट सोझा सोझी स्वर्गेक दिस जाइत अछि, वएह पिता परमेश्वरक पुत यीशु मसीह अहाँक सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ एहि बातक दिस आह्वान कऽ रहल छथिन। ओ अहाँके कहियो बेइज्जत नहि हुअ देथिन। कालान्तरमे ओ अहाँक रक्षा रखवाली करताह आर अहाँक संगतिमे सैद घड़ी बनल रहता। मुदा अभी बात अहाँक ऊपर अछि जे अहाँ कतेक अपन प्रभुक ऊपर विश्वास राखैत छी। एहिठाम सुलेमान ओहि सभटा बातक ऊपर अपन प्रतिक्रिया व्यक्त कऽ रहल छथि आ समाधान सेहो खोजि रहल छथि जे ईश्वरीय विधाक आधार अछि। एहिठाम एहि बातक देखियौ पद 17 मे अहाँ देख सकैत छी। एहिसँ पहिने हमरा लोकनि 17 पदक देखी। अहूँ भजन 73 के 17 भजनक देखब। जाबे धरि हम परमेश्वरक पवित्र स्थानमे जाकऽ हुनका सभक परिणामक ने सोचि लियै। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि जाबे धरि हम परमेश्वरक पवित्र स्थानमे जाकऽ ओकरा सभक परिणामक ने सोचि लेलहुँ हेँ। परमेश्वर हुनका सभक संगे न्याय करताह। एहि विषय पर अहाँ बड नीक रीतिसँ देख सकैत छी। एहि बातक बतायल गेल अछि कतऽ तऽ इब्रानियोक पोथी तकर 12 अध्यायमे ओतऽ बतायल गेल अछि कि परमेश्वर भस्म करऽवला आगि छथि, अर्थात ओ महान न्यायी छथि। ओ केकरो मुख देख कऽ न्याय नहि करतथि, मुदा ओ अहाँक काजक आधार पर, अहाँक विश्वासक आधार पर, अहाँक समर्पणक आधार पर ओ न्याय करतथि। ई बात नहि भेल कि अहाँक सम्बन्ध जँ प्रभुक संगे कमजोरो भऽ जायत तऽ अहाँक मुख देख कऽ न्याय कऽ देथिन, से गप नहि थिक। पिताक संगे बड्ड एहि बातक अहाँ नीक रीतिसँ देखबै जे अहाँक संगे रहैत छथि। अहाँक वा हमरा अपन अपन स्थानक एहि जिनगीमे एहि बातक लऽ कऽ उचित करबाक अछि, अर्थात पक्का करबाक अछि कि हमरा सब अपन प्रभुक संगे छी। आगाँ पर स्त्रीगामीके विषयमे बतायल गेल अछि कि जे केओ पर स्त्रीगामी छथि हुनका कहियो परमेश्वर माफ नहि करतथि जँ ओ अपन पापक मानि कऽ तकरा छोड़ि नहि देथिन। नीक रीतिसँ अपन लोकक संगे व्यवहार करनाइ उचित अछि। एकर अर्थ ई नहि लगायब कि अहाँ अपन लोकक संगे समझौता कऽ लियौक जँ ओ पापो कऽ रहल छथि। कहियो अहाँ पापक संगे समझौता नहि करब, किएक तऽ ई बात प्रभुक पसन्द नहि छनि। पवित्र पोथी बाइबिल मे बहुत दुष्ट लोकक खतरनाक अंतक विषय मे बखान अछि। एहि विषय मे अहाँ कैनक विषय मे जानैत छी, जाहि बातक हमरा लोकनि उत्पत्ति के पोथी मे पढ़ने छलहुँ हेँ, सीखने छलहुँ हेँ। तकरा बाद हमरा लोकनि आगाँ देखै छी लूकक जगह, अर्थात ओहि बातमे ओहि कालमे जतऽ ओ पड़ल छलाह हुनका कोन तरहसँ ओतऽसँ भगाओल गेलनि आर कोन तरहे ओहि नगरीके नाश कयल गेलैक। अहाँके मालूम भऽ गेल होयत कि हम कतऽके बात कऽ रहल छी, अर्थात ओहि नगरीके बात कऽ रहल छी जाहि नगरीके परमेश्वर नाश कऽ देने रहथि, अर्थात सदोम नगरीके विषयमे हमरा लोकनि देखैत छी। अर्थात ओ बढ़ोतरीके इच्छा तऽ राखैत छलाह, मुदा हुनक इच्छा अप्रत्याशित रहनि, उचित नहि रहनि। एक रोज हुनका मोनमे ई विचार आबि गेलनि आ जे ओ सदोमक नगरी छोड़ि देताह, जे एकटा बड्ड पैघ गलती हुनका संगमे छलनि। अर्थात ओ सोचैत छलाह कि हम सदोम नगरीके नहि छोड़ब, के तऽ लूत। मुदा ई हुनका जिनगीमे एकटा महान गलती रहनि। दोसर गपमे ई हुनक जिनगीके एकटा महान गलती रहनि। जँ पवित्र वचनक अध्ययन अहाँ करब तऽ पायब जे दुष्ट लोकक न्याय हेतैक, एहिमे संदेह नहि अछि। एहिमे कोनो तरहक संदेह करबाक आवश्यकता सेहो नहि थिक। परमेश्वरक न्याय हुनका जिनगीमे वा हुनका हाथमे अछि से अहाँ नहि बाजि सकैत छी। परमेश्वरक न्याय परमेश्वरेके लगमे छनि, परमेश्वरक न्याय हुनके हाथमे छनि, अर्थात परमेश्वरक हाथमे छनि। कहियो ओ अपन न्याय के अधिकार मनुख जातिके नहि देथिन। साथे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वर बड्ड न्यायी छथि, तेँ ओ जाहि कालमे न्याय करबाक आवश्यकता हेतैक ओ न्याय कऽ देथिन। आ एहि बातक बुझनाइ हमरा सभक बड्ड महत्वपूर्ण भऽ जाइछ। बाड़ी तऽ बुद्धिएसँ बनैत अछि आओर सभक द्वारा स्थिर होइत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे घर अहाँ बना रहल छी से बुद्धिके द्वारा बनैत अछि आर समझक द्वारा, ज्ञानक द्वारा स्थिर होइत अछि। ज्ञानक द्वारा ओ टलि सब जाइत अछि, अर्थात जँ अहाँक लग ज्ञान अछि तऽ अहाँक जिनगीके मुसीबत टलि जायत, हटि जायत, किएक तऽ परमेश्वरक ज्ञानक प्रयोग अहाँ कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सब तरहक बहुमूल्य आ मनभाउ वस्तुसँ ओ भरि जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ज्ञानक कारणे अहाँ आगाँ बढ़ि सकैत छी। ज्ञानक आधार पर अहाँ स्वयंके परिलक्षित कऽ सकैत छी। ज्ञानक आधार पर अहाँ स्वयंके ओहिठाम आनि कऽ स्थिर कऽ सकैत छी। एक मनुख घर बना सकैत छथि, तहन ओहि घरमे कोनाक नीक बात आयत, कोनाक बढ़िआँ बढ़िआँ सामान आयत, एहि बातक वएह मनुख जानैत छथि जँ हुनक युक्ति उचित छनि। मुदा कहियो कहियो लोक घर बनाबैमे गलत युक्तिके उपयोग करैत छथि आ गलत तरहक व्यवहार सेहो करैत छथि। नीक सएह लागैत अछि, ओहि बातक ओहि तरहक बाड़ीके अवलोकन बड़ नीक अछि आर अवलोकन नीक सेहो लागैत अछि। आ एहिठाम हमरा सब बुद्धिक बड़ नीक घरमे आबि कऽ एहि बातक बड़ नीक रीतिसँ पाबि रहल छी, बुझि रहल छी। ई तऽ हमरा सभक बुद्धिके घर अछि, किएक तऽ एहि घरमे अहाँ बनेलहुँ हेँ, एहि घरक बड़ कुंठित भावक अहाँ बुझैत छी, तहन इएह देख कऽ मनुख अहाँक संगतिमे रहैत अछि कि नहि? किएक तऽ बहुत लोक स्वार्थेके कारणे अहाँसँ दोस्ती करत। जँ हुनका अहाँसँ कोनो तरहक स्वार्थ सिद्धि नहि हैत तऽ अहाँसँ फरक भऽ जायत, अहाँसँ अलग भऽ जायत। दोसर तिमुथियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 15 पद एहि बातक बड स्पष्टताक साथ कहैत अछि, बखान करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देखियौक, आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ, आगाँ पढ़ि लेब। दोसर तिमुथियोसक पोथी तकर 2 अध्याय आओर तकर 15 पद। अपना आपके परमेश्वरक ग्रहण योग्य और एहन काज करऽवला ठहराबाक प्रयत्न करू जे लज्जित हुआ नहि पाबिक आ जे सत्यक वचनक ठीक रीतिसँ काजमे अनैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी, दोसर तिमुथियोसक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 15 पद। आ जँ अहाँ संसारक दिस देखऽवला छी, संसारसँ किछु पाबैके इच्छा राखैत छी, तहन ई बात अहाँक जिंदगीमे कार्यरत नहि होइत। न्यायक बड बृहत सीमा अछि एहि संसारमे, तहन एहि न्याय करऽवला परमेश्वर छथि, मुदा परमेश्वरक न्याय खूब मधुर अछि, खूब नीक अछि, खूब सोहावन अछि। जँ अहाँ एहि बातक पर विचार करबैक तऽ पायब कि ओ केकरो मुँह देख कऽ नहि, मुदा ओ अहाँक विश्वासक देख कऽ ओ न्याय करताह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे बहुत ठाम देखैत छी। ओ कहैत छथि कि मसीह आबि रहल छथि आ लोकक हुनक काजक अनुसार इनाम देबक लेल ओ पुनः एहि संसारमे अबैया छथि। मुदा कार सियाह जँ अहाँक पापो छल, आब जँ अहाँ मसीहमे आबि गेल छी तऽ अहाँक कार सियाह पाप आब उज्जर धग धग पवित्र भऽ गेल। मसीहमे आब अहाँ छी, तहन मसीह मण्डलीमे आबि कऽ, अर्थात अपन मण्डलीमे बैस कऽ, प्रभुक मण्डलीमे बैस कऽ अहाँ प्रार्थना करनाइ सीखू। प्रकथन यैह थिक। आवश्यकता एहि बातक अछि जे यैह मनुख वातावरणक खराब करैत अछि जे मनुखक विश्वास बड कमजोर रहैत छनि। आब जागरूक होयबाक बात यैह थिक कि अहाँ एहि बातक नीक रीतिसँ बुझियौक। आगाँक 5 आ 6 पद एहि बातक ऊपर विचार करैत अछि, एहि बातक ऊपर जोर दैत अछि। हमरा संगे देखियौ पद 5 आओर पद 6 के। बुद्धिमान पुरुष बलवान सेहो होइत अछि आ ज्ञानी जन बेसी शक्तिमान होइत छथि। तैं जँ अहाँ युद्ध करि तहन युक्तिक साथ करब। विजय बहुत सब मंत्रणा कऽ कऽ करऽवलाक संगे होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम पद 6 मे देखैत छी आओर पद 5 मे। एक बेर आर देखियौ हमरा संगे कि बुद्धिमान पुरुष बलवान सेहो होइत छथि आ ज्ञानी जन बेसी शक्तिमान होइत छथि। तैं जँ अहाँ युद्ध करी तहन युक्तिक साथ करब। विजय बहुत सब मंत्रणा करऽवलाक संगे होइत अछि। अर्थात जँ अहाँ युद्धोमे छी तऽ अहाँक मंत्रणा कऽ कऽ, प्रार्थना कऽ कऽ करबाक अछि। एहिठाम दैहिक युद्धक बात नहि अछि, किएक तऽ बहुत बेर हमरा सब एहि बातक गलत रीतिसँ बुझैत छी कि युद्ध ओतौ अछि। पवित्र पोथी बाइबिलमे एहिठाम एहि बातक दिस इशारा अछि कि युद्ध दैहिक नहि, ई युद्ध आत्मिक अछि। आब एहिठाम किछु लोक छथि जे बड सावधानीके साथ अपन कथाके बताबैत छथि आओर अपन अपन आधारक गुण व्यक्त करैत छथि। अहाँ प्रभु यीशुके विषयमे बहुत सोझ संगे गवाही दऽ सकैत छी, अर्थात खूब सोझ भऽ कऽ गवाही दऽ सकैत छी, मुदा ओ मात्र एकटा एहन छथि जे एहि कथाक ऊपर विश्वास आ भरोसा राखैत छथि। ई भऽ सकैछ कि अहाँक विश्वासक अवधारणा हैत, अहाँक विश्वासक आधार हैत, मुदा परमेश्वर एहि बातसँ कहियो अप्रसन्न नहि होइत छथिन। आ जहन अहाँ किछु करऽमे असफल भऽ जाइत छी तहन प्रभु अहाँक महिमाके बढ़ौताह आ अहाँक छूटल नहि भेल जा सकैछ, ओ कऽ देताह। ई सर्वशक्तिमान परमेश्वरक काज छनि आर ई सर्वमान्य अवधारणा सेहो अछि जे सर्वशक्तिमान परमेश्वर जहन अहाँक संगे छथि तहन अहाँक विरोधी के भऽ सकैत छथि। कथाक बड सावधानीके साथ आगाँ बढ़ा रहल छी। कहियो कहियो हमरा सब हे प्रभु हे प्रभु बाजैत छी, मुदा काली मुखेटासँ, अर्थात ई बात खाली ठोरेसँ निकलैत अछि, मुखेसँ निकलैत अछि, मुदा हृदयमे एहन कोनो गप नहि रहैत अछि, एहन कोनो बात नहि रहैत अछि। बड सावधानीके साथ करू आ तहन प्रभु यीशु मसीह ओही तरहक प्रार्थनाके सुनि कऽ अहाँक संगे वएह बातक लऽ कऽ चलतथि। एहि वचनके पढ़ि कऽ हमरा सब गोटे एहि बातक सीख सकैत छी। आगाँ आबि कऽ अछि, आगाँ जेबाक अछि, कोनो बात नहि, सबके आगाँ बढ़बाक अछि। प्रभु सेहो चाहैत छथि कि अहाँ आगाँ बढ़ू, मुदा ओहि बातमे सावधान सेहो रहू कि जे अहाँ आगाँ बढ़ि रहल छी तऽ की ओ परमेश्वरक वचनक अनुसार अछि कि नहि। जिनका जरूरत छनि हुनक मदद करियौक, एहिमे कोनो संदेह नहि। जिनका जरूरत छनि हुनक मदद अवश्य करियौक, किएक तऽ धर्मी जँ सातो बेर खसताह तो उठि कऽ ठाढ़ भऽ जेताह, मुदा दुष्ट लोक विपैतमे खसि कऽ पड़ले रहैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 16 पदमे देख सकैत छी, अध्याय भेल 24। एक बेर आर हमरा संगे देखियौक, किएक तऽ धर्मी जँ सातो बेर खसताह तो उठि कऽ ठाढ़ भऽ जेताह, मुदा दुष्ट लोक विपैतमे खसि कऽ पड़ले रहैत छथि। किएक तऽ धर्मी जन बेर बेर खसलाक बादो उठि कऽ ठाढ़ भऽ जेतथि। एहिठाम जे 7 बेर बाजल गेल अछि, ई 7टा अंक पूर्णताक द्योतक अछि, पूर्णताक चिन्ह अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे 7 अंक बहुत बेर चर्चा कयल गेल अछि आर 12 अंकक सेहो बहुत बेर चर्चा कयल गेल अछि। ई दुनू अंक पूर्णताक दिस इशारा करैत अछि, पूर्णताक दिस लऽ जाइत अछि। जा सकैछ मनुख खाली खसनाइ पसन्द नहि करैत छथि। अर्थ भेल कि अहाँ खाली खसि कऽ अपन जिंदगीमे जँ रहैत छी तेकर मतलब इएह भेल कि अहाँ आगाँ बढ़बाके कोनो जुकुत अखन धरि नहि लगौलहुँ हेँ। अहाँके जुकुत लगेबाक अछि कि अहाँ कोना कऽ आगाँ बढ़बैक, आ ई जुकुत कतऽ अछि तऽ परमेश्वरके पवित्र वचनमे, अहाँके बुद्धिमे नहि, अहाँके सामर्थ्यमे नहि, अहाँके कोनो बातमे नहि, मुदा सोझा सोझी परमेश्वरक वचनमे सब बातके जुकुत अछि। अहाँके जुकुत झोबाक अछि, खोजबाक अछि कि अहाँ तकरा प्राप्तिमे अखन धरि सफल भेलहुँ कि नहि। पतरस जहन पानिमे डूबऽ लगलाह, अहाँके स्मरण होइते, पतरस जहन पानिमे डूबऽ लगलाह तहन ओ पुनः ठाढ़ होयबाक लेल प्रभु यीशुके शोर पाड़लथि जे हे प्रभु हमरा बचाउ, हम तऽ डूबऽ डूबऽ पर छी। ओ बचाबऽवला परमेश्वर छलाह, ओ हुनका हाथ बढ़ा कऽ बचा लेलखिन। एहि तरह प्रभु यीशु मसीह आजुओक दिन अहाँक दिस हाथ बढ़ा कऽ बचेबाक लेल तैयार छथि। ओ अहाँक बचेबाक लेल कोशिशमे छथि, मुदा अहीं नहि चाहैत छी कि ओ अहाँक बचाबथि। एकर मतलब ई नहि भेल कि हम अहाँके ऊपर दोख लगा रहलहुँ हेँ। हमर कहक अर्थ ई भेल कि सम्पूर्ण मनुख जातिमे एहि तरहक अवधारणाके जन्म भऽ गेल छनि, आ ई अवधारणाके जन्म कतऽसँ भेल अछि तऽ शैतानक काजसँ भेल अछि। बड विश्रामित क्षणक दिस हम अहाँके लऽ जा रहल छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन हाथ बढ़ा कऽ अहाँके थामैके लेल तैयार छथि। नीति वचन हुनका लेल बड सरीक बात अछि, बड धर्मक बात अछि, बड अच्छा बात अछि, बड पवित्र बात अछि, खूब नीक गप अछि, किएक तऽ परमेश्वरक पवित्र वचन मनुखके डेगे डेग सहायता करबाक लेल ठाढ़ अछि। जे अपना आशाके लेल प्रभुक दिस ताकैत छथि ओ कतेक नीक प्राणी छथि। पतरस जहन खसऽ लगलाह, पतरस जहन डूबऽ डूबऽ पर छलाह, दोसर गपमे पतरस जहन डूबऽ लगलाह तहन ओ अपन प्रभुके सोर पाड़लनि कि हे प्रभु, हमरा बचाउ, हम तऽ डूबऽ डूबऽ छी। एहिठाम हमरा लोकनि देखै छियै कि अहाँके भौतिक आवश्यकता, अहाँके दैहिक आवश्यकता, अहाँके आत्मिक आवश्यकता, अहाँके आर्थिक आवश्यकता, सब बातक लेल पिता परमेश्वर तैयार छथि, किएक तऽ 7 अंक सम्पूर्णताक दिस इशारा करैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ। आ जँ अहाँ सब बातमे असफल भऽ रहल छी, अर्थात जँ अहाँ बहुत बेसी बातमे असफल भऽ रहल छी, तऽ एम्हर ओम्हरके बातक नहि करब, एम्हर ओम्हरक सुर नहि पारब, किएक तऽ बताओल गेल अछि जे खसि जाइत अछि से नहि उठताह। बहुत लोग एहि तरहक कहावत बाजि कऽ मनुखके छोट कऽ दैत अछि, हुनक मनक निराशाक महासागरमे डुबा दैत अछि। नीति वचन एहिठाम कहैत अछि कि जँ अहाँ खसल छी तऽ खसले नहि रहू, अहाँ उठि कऽ ठाढ़ भऽ जाउ, आ ठाढ़ करबैया पिता परमेश्वर अहाँक सन्मुखेमे ठाढ़ छथि। आनन्दित नहि होयब। बहुत बेर लोक कहैत छथिन कि आनन्दित नहि होयब, किएक तऽ अहाँ तऽ खसल छलहुँ हेँ। इहो एकटा शैतानक चाल अछि। आ जहन ओ ठोकर खा कऽ तहन अहाँक मोन मगन नहि होइक। नीति वचनक पोथी एहिठाम बताबैत अछि 17 पदमे। एहि पदक अहूँ हमरा सङ्गे अहूँ देखियौक। आ जहन अहाँ शत्रु खस जायक तहन अहाँ आनन्दित नहि होयब। एक बेर आर, जहन अहाँक शत्रु खसि जायक तहन अहाँ आनन्दित नहि होयब, आ जहन ओ ठोकर खा कऽ तहन अहाँक मोन मगन नहि होइक। एहि तरह एहिठाम बताओल गेल अछि कि जँ अहाँक शत्रुओ खसल छथि तऽ ई देख कऽ आनन्दित नहि होयब, जँ अहाँक शत्रुओ ठोकर खयने छथि तऽ ई सुनि कऽ अहाँ आनन्दित नहि होयब, किएक तऽ पिता परमेश्वर हुनको बनौने छथिन। ओ चाहैत छथि कि सब केओ पिताक राज्यमे प्रवेश पाबैक, सब केओ पिताक राज्यमे आबैक, सब केओ पिताक महिमाके जानैक आ सब केओ हुनके संग बनल रहैक। यह बड आनन्दक कथा अछि। प्रभु सदा आनन्दित करऽवला परमेश्वर छथि। ओ चाहैत छथिन कि अहाँ सर्वदा सब कालमे आनन्दित आर मगन रहू। एकटा पद पढ़ि कऽ हम आजुक एहि अध्ययन कार्यक्रमके समाप्त करऽ चाहैत छी। कुकर्मीके कारणे नहि कुढ़ब आ दुष्ट लोकक कारणे डाह नहि करब। एहि बातक अहाँ एहिठाम 19 पदमे देख सकैत छी। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।